मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन गे तू ऑनलाइन रे। मैसेंजर पर मैसेज करबो, ई गीत अहाँ सब खूब सुनने छी। ई गीत ओना दिलीप दरभंगिया जी के छियनि, लेकिन एहि गीतसँ म्यूजिकल भाइ लोग घर घर तक पहुँचला और ई गीतके रीच अहाँके बता दी तमाम रील्सके माध्यमसँ लगभगमे 1 करोड़ आदमी तक ई पहुँचलै। और ई वीडियोमे अपना सब म्यूजिकल भाइ लोगके जर्नी, हुनकर फैमिलीके बारेमे, हुनकर एजुकेशनल बैकग्राउंड सब किछु जानब। ओना हिनकर बहुतो गीत छै जे सबटा लाख पार छै, लेकिन किछु विशेष गीतके बारेमे हम बता रहल छी, जाहिमे छोटकी भौजी गीतके जे व्यूज छै ओ करीब 40 लाख, दिल्लीसँ दिल लऽ लिअ ओकर 30 लाख, नैना 4 20 लाख, और सैमसंग मोबाइल वाला एकटा हिनकर सबके गीत छलै ओकरा 10 लाख आदमी सुनने छथि। आओ सबसँ पहिले आब चर्चा करै छी टीमके सबसँ पैघ सदस्य और डायरेक्टर, हिनका सब भैया भैया कहै छनि और ई पूरा टीमके लऽ कऽ चलै छथिन, डायरेक्टर छथिन। हिनका 3टा मेन रूप छै, ई ढोलक तबला बजबै छथिन, टीमके डायरेक्शन दै छथिन और संग वक्त पड़ला पर गीतो गबै छथिन। हिनकर पिताजी और माताजीके बहुत पैघ योगदान छनि हिनकर जिन्दगीमे। हिनकासँ बात करलाके बाद पता चलल हिनकर पिताजीके नाम राम कुमार लाल दास जी छनि और माताजीके नाम छनि संगीता दास जी। ओना आदित्यके ने बचपनेसँ ने गीत गबैके और बजबैके शौक छलै। हिनकर बचपनके जे पढ़ाइ भेल छै जी बी पब्लिक इसकुल डरीमासँ भेल छै और आदित्य जे छै 10वीं जे छै आर जे एच इसकुल से करने छथि। 12वीं जे छथिन करने छथिन जालान कॉलेज दरभंगासँ और बी एड जे छै म्यूजिकसँ करने छथिन। बी एडोमे हिनका ओवरऑल 70% मार्क रहलै। आदित्यके ने मतलब जहन शुरूमे ईसब म्यूजिकल भाइ लोग बनेलखिन तऽ हिनका सबके ने सब बजा बजा कऽ मजाक उड़बै छलै, हँसी करै छलै, जगह जगह बेइज्जती करै छलै। आब टाइम छै कि हिनका सुनैके लेल ओसब आदमी लाइनमे लागल रहै छै। छै ने कमालके बात। अगिला बात हम सोनूके बारेमे करब। सोनू दास, हिनकर हँसी ने पूरा मिथिलाके दीवाना बना देलकै। संग संग हमरा एहन नौजवान लड़का, बूढ़ पुरान सब हिनकर हँसीके ने एकटा फैन भऽ गेलै। आ सोनूके बचपनेसँ ने फोटोग्राफी, पेंटिंग, म्यूजिकल इंस्ट्रूमेंट बजबैके बहुत ही शौक छलनि और अखनो ओ शौक छै और ई हिनकर हॉबीज छै सोनूके। सोनूके पिताजीके नाम जे छै मनोज कुमार लाल और माताजीके नाम जे भेलै उषा देवी भेलनि। आओर सोनू जे छै स्माइल जेना हिनकर मतलब बहुत ही पॉजिटिव छै, बहुत पॉजिटिव और शान्त लड़का छथि और बचपनसँ म्यूजिकके सङ्ग सङ्ग पढ़ाइयोमे खूब मोन लगै छनि, किएकि हिनकर पिताजी पेशेसँ एकटा टीचर छथिन। सोनूके पढ़ाइके बारेमे बात करी ने तऽ सोनू 10th अपन एम एल एकेडमीसँ करने छथिन और 12th जे छै वुडबाइन इसकुलसँ करने छथिन और हिनकर ग्रेजुएशन जे छै के एस कॉलेजसँ भेल छै। ओना सोनूके बारेमे एकटा बात अहाँ सबके बता दी, सोनू 3 से 4 बेर जे छै जॉब दिल्लीमे करने छथिन, लेकिन दिलमे जे सङ्गीत जे छै ने हिनका बार बार जे छै जॉब तॉब पर मोने नहि हिनकर लागै छलै। आओर मजा तखन आबि गेलै हिनकर मौसीके लड़का जे आदित्य, हिनकर जे मतलब मौसीके लड़का आदित्य वएह म्यूजिकल भाइवला जिनका बारेमे एखने अहाँके बतेलहुँ हम, हुनकासँ मिललाके बाद हिनकर सङ्गीतके प्रेम जे छै आओर बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै आओर बादमे तऽ फेर हिमांशु मिलबे करलै। आगू बतबै छी पूरा कहानी। चलू आब हिमांशु झा के बारे में बात करै छी। हिनको स्माइल ना सोनू से कम नहीं छै, संग में हिनका एक्सप्रेशनो हमरा बहुत बढ़िया लागैया। हिनकर कम्युनिकेशन स्किल बहुत बढ़िया छै, ताहि दुआरे टीम के वाइस कप्तान छथिन। हाँ, वएह वाइस कप्तान जकरा कप्तान के बराबर काज छै। ई टीम के कप्तान अहाँके पहिलैये बतेने छी, आदित्य भाई छथिन। हिमांशु का माँ का नाम सरोजनी देवी और पिताजी का नाम उदयकांत झा। हिमांशु म्यूजिकल भाई लोग के पूरा मैनेजमेंट देखै छथि, जतेक भी बातचीत होइ छै ओ हिमांशुए देखै छथि और हमहूँ जे ककरो कॉन्टैक्ट करने छी म्यूजिकल भाई लोगसँ, ओ हिमांशुए छथिन। अहाँके 10वींमे 100मे 100% आबि जायत तऽ अहाँ की करबै? या आब तऽ सी बी एस ई मे सी जी पी ए अबै छै, 10 सी जी पी ए आबि जायत तऽ की करबै? बहुत मतलब भगवानसँ माँगितो छै आदमी तऽ 95, 9, 90, 9, 9.5 माँगै छै। हिमांशुके 10 सी जी पी ए 10मामे आयल छलनि और हिमांशु पढ़ैमे बहुत ब्रिलियंट स्टूडेंट छथि, किएकि हिनकर 12वींयोमे जे छै अहाँके सी एम साइंस कॉलेज दरभंगासँ जे छै 84% अनलथि और हिनका पूरा फैमिलीके छलै कि इंजीनियर बनथिन, आई I T crack करथिन, बहुत तरहके सपना छलै। लेकिन हिमांशुके ने मैथिलीसँ एतेक प्रेम छै कि एखन ओ ग्रेजुएशनो जे छै सेकेंड ईयरमे छथि, मैथिली ऑनर्स लऽ कऽ रहल छथि। बहुत ही शान्त विचारके लड़का और जिन्दगीमे बहुत आगू जाइके लक्ष्य, मतलब कोनो भी लक्ष्य हिनकासँ नहि छूटैवला छै। ई सब यदि एज ए टीम काज करैत रहि गेलखिन ने तऽ तहलका मचि जेतै। चलू आब बात करै छी आशीष झाके बारेमे। आशीष झाके बारेमे बता दी, एकटा टाइम एहन एलै आदित्य करणके जे छै म्यूजिकल भाई लोकके टीमसँ कनि अलग हुअ पड़लै, कियाकि हुनकर पिताजीके तबियत बहुत खराब भऽ गेल छलनि आओर आदित्य जे छै दरभंगामे नहि छलखिन। ओहि टाइम एकटा छोट लड़कापर जिम्मेदारी एलै जकर नाम छलै आशीष झा, ओझोले गामके। ई अपन 10वीं जे छै अहाँके एम के पी वी हाई स्कूलसँ करने छथिन आओर 12वीं जे छै एम एल एकेडमीसँ लहरियासरायसँ करलखिन। तऽ आशीषपर जिम्मेदारी आबि गेलै पूरा म्यूजिक यानी ढोलक तोलक बजबैके पूरा जिम्मेदारी आशीषके ऊपर आबि गेलै, कियाकि आदित्य जे छै दिल्ली आओर पंजाबके तरफ रवाना कऽ चुकल छलखिन। ओहि बीचमे जे छै आशीष टीममे जुड़लै, सबसँ छोट कड़ी सबसँ मजबूतीके साथ एलै आओर तहलका मचा देलकै। म्यूजिकल भाई लोग टीम जे टूटि सकै छलै ओ आशीषके अयलाके बाद आओर मजबूत भऽ गेलै। ईसभ 3 छलखिन आओर 3 सँ 4 भऽ गेलखिन। आओर आशीष जेना सोनूके स्माइल जे छै पूरा फेमस छै, तऽ उएह एकेटा कमजोरी छै, आशीष कोनो वीडियोमे हँसैत नहि देखाइ दै छथिन। उम्मीद करै छी अपन जिन्दगीमे आशीषो हमेशा हँसिते रहथिन। हिनकर सबके बारेमे तऽ जानि लेलियै, हिनकर पर्सनल डिटेल सब। आब हिनकर सबके टीम केना बनलै, म्यूजिकल भाई लोकके टीम केना बनलै, ई टीमके हम ओतेक बेहतरसँ नहि बता सकै छी। एहि बतबैके लेल हम जे छै रिक्वेस्ट करलियै हिमांशु, सोनू, पूरा म्यूजिकल भाई लोग, आदित्य भाई सबके रिक्वेस्ट करलियनि हँ। आब हुनके सबके जबानी सुनू कि हिनकर सबके टीम केना बनलै, केना बनि गेलै म्यूजिकल भाई लोग। नमस्कार। और म्यूजिकल भाई लोगके जर्नीके बात भऽ रहल छै तऽ जर्नी कहबै तऽ पहिलेसँ शुरू भऽ गेल रहै। आब 2017सँ हम म्यूजिक शुरू केलहुँ, साथमे सोनू भैया किछु दिन पहिलेसँ शुरू केने रहथिन आओर पिंटू भैया तऽ बहुत पहिलेसँ, पिंटू भैया मतलब आदित्य कर्ण। तऽ हम जर्नी तऽ पहिलेसँ शुरू भऽ गेल रहै। ओहिके बाद हमसब 2019मे दिल्ली गेलहुँ, तऽ हम गेलहुँ पढ़ाइके लेल, तऽ सोनू भैया आओर पिंटू भैया जॉबके लेल गेल रहथिन। तऽ फेर एनाहिते चलैत रहलै, ओ जॉब करै छलखिन, हम पढ़ाइ करै छलियै। तऽ 2020मे की भेलै कि हमर एकटा अकाउंट डीएक्टिवेट भऽ गेलै फेसबुकके, तऽ ओहिपर किछु वीडियोज रहै, तऽ कनि दुःख भेल कि अकाउंट डीएक्टिवेट भऽ गेलै। तऽ सोनू भैयाके फोन केलियनि कि भैया से किछु वीडियो रिकॉर्ड करऽके आउ की, तऽ कहलखिन आबि जो रवि कऽ। हिमांशु एलै आओर हमसब मिलके एकटा बहुत सुन्दर सन गीत रिकॉर्ड केलियै। गीतके नाम छलै आबि गेलियौ परदेश गइमे, मिथिला मखानके ओ गीत छलै। आओर ओ जे छै हिमांशु अपन प्रोफाइल पर धऽ देलकै, हमरा दुनूके टैग कऽ देलकै, कियाकि तखन कोनो पेज नहि रहै, तखन कोनो ग्रुप नहि रहै, तखन कोनो म्यूजिकल भाइ लोग नहि रहै। एकटा वीडियो बढ़िआँ चलि गेलै, जेनाकि ओ छलै आबि गेलियौ परदेश गइमे, ओ गाना बहुत बढ़िआँ चलि गेल रहै। तऽ फेर हमरे दिमागमे एकटा आयल कि भाइ जे मतलब हमर प्लेटफॉर्ममे, मतलब हमर जे प्रोफाइलसँ जा रहल छै वीडियो, एहिसँ बढ़िआँ छै कि तीनू गोटाके एकटा कम्बाइंड प्लेटफॉर्म रहतै। तऽ हम आदित्य करण भैयाके कॉल केलियनि, तऽ कहलियनि कि भैया एना किया नहि कयल जाय कि कोनो एकटा ग्रुप बनाबी, ओहिमे सभटा वीडियो डाली, ऑनलाइने चलतै। तब नाम सोचत के नाम सोचत, तऽ बड़ा अजीब अजीब नाम सब आबै। तऽ हम कहलियै कि चलू, फेर हमरा दिमागमे आयल कि म्यूजिकल, म्यूजिकसँ रिलेटेड छी तऽ म्यूजिकल, आओर भाइ लोग छियै शुरुआत केनहार तऽ भाइ लोग, तऽ म्यूजिकल भाइ लोग सीधा नाम राखल गेलै। सबके नीक लगलनि, कहलखिन ठीक छै राखि दे, तऽ राखि देलियै। ओहिके बाद जे छै अगिला बेर सब वीडियो ओहीपर अपलोड हुअ लगलै आओर देखैत देखैत प्यार ठीक ठाक भेटलै। ओहिके बाद लॉकडाउन लागि गेलै, लॉकडाउनमे ग्रहण लागि गेलै पूरा। सोनू भैया गाँवमे, हम रोहिणीमे, पिंटू भैया मतलब आदित्य कर्ण भैया लक्ष्मी नगरमे, तऽ पूरा एकदम भऽ गेल रहै। कियाकि ओ लॉकडाउनसँ पहिले सोनू भैया होलीमे आबि गेल रहथिन गाँव, तऽ 2-3 महीना एकदम पूरा जेनाहिते शुरू केलियै हमसब लॉकडाउन लागि गेलै। तऽ साथमे रहबो नहि करियै लॉकडाउनमे जे वीडियो सब बना बना कऽ डालतियै। फेर लॉकडाउनके बाद जे किछु ब्रेक भेटल रहै ओहि बीचमे हमसब घर एलहुँ, पिंटू भैया हम, तऽ किछु गाना सब पर काज चललै, जेनाकि सुनू ने भऽ गेलै, एकटा कवर सॉन्ग रहै हमदर्द, तऽ एहि कवर सॉन्ग सब पर काम चललै। सुनू नेके बहुत प्यार देलखिन लोकसब। फेर एक साल हमर सबके ठीक ठाक चललै कि हँ चलि रहल छै, चलि रहल छै, मतलब एकटा गाड़ी चलि रहल छै। फेर एलै 2022, आओर 2022मे तऽ अहाँसब जानिते छियै कि अहाँ सबके एतेक प्रेम भेटल, अहाँ सबके एतेक प्यार भेटल, हम ओकर व्याख्या नहि कऽ सकै छी। तऽ इएह छै हमर सबके जर्नी। जर्नी तऽ पहिलेसँ शुरू भऽ जाइ छै, लेकिन जखन जर्नी मेन जर्नी होइ छै कि जखन अहाँ एकटा कम्बाइंड रूपमे आबि गेलियै, सब किछु कऽ देलियै। तऽ म्यूजिकल भाइ लोग 2020 28 फरवरी 2020के शुरू भेल रहै, कियाकि ओहि दिन हमसब वीडियो मतलब पेज बनेने रहियै, तऽ ओकरे हम मानै छियै कि ओहि दिन सबसँ शुरू केलहुँ। तऽ 28 फरवरी 2020सँ शुरू भेल रहै। 19 सेप्टेम्बर 2020मे हमसब गाना डाललियै। सुनू ने। आओर सुनू ने सर ठीक ठाक हमरा सबके भेटल रहए, मतलब प्रसिद्धि कहि लियौ या प्रेम कहि लियौ, बहुत नीक भेटल रहए। बहुत लोक, बहुत रास लोक ओकरा ओहि गीतके प्रेम देलखिन। ओहिके बाद किछु दिन तक चलैत रहलै कारवाँ, धीरे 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 किछु अप्स एंड डाउन। फेर 2022मे अहाँसब कमाल कऽ देलियै, अहाँ सबके प्रेम अपार भेट रहल छै, आशा करै छी एनाहिते भेटैत रहतै।